अच्छा, अहाँसँ दीदी ई सवाल छै कि हमरा मनीष भैया कहने छथिन, मतलब सब आदमीके हमरा सबके बुझल अछि कि अहूँ सब मतलब डिनर टेबल पर एकदम फिक्स केने छियै कि एकदम मैथिलिए चलतै। तऽ एहिमे की समस्या आबि रहल अइ आओर केना ओकरा अहाँ सब धीरे धीरे ओकरा केना ठीक कऽ रहल छी आओर केना आगाँ बढ़ि रहल छी? इहो बच्चा सब धीरे धीरे मैथिली पिक केनाइ शुरू केलकै, बहुत बढ़िआँ। एहिबेर झिझियापर डांस केलकै। झिझियापर डांस केलकै, पहिले बुझने हेतै ओकर पूरा कि केना हमर सबके कल्चर छै, तहन ओहिपर जाकऽ कऽ पायल हेतै। एतेक आसान नहि छै। खाली अहाँ ककरो कोनो नॉन मैथिलके लऽ कऽ एबै तऽ ओकरासँ मुश्किल छै। तऽ ओहि सबके लेल केना एकरा सबके प्रोत्साहित केलियै आओर आगाँ की सब कऽ रहल अखनो छी? सिखाबै छियै जे मैथिलीमे घरमे बाजू, सब सङ्गे बाजू, लेकिन कनि दिक्कत तऽ भेल आ भऽ रहल अइ अखनो, किया तऽ बड़की बेटीके हम नहि बाजलियै शुरूसँ। छोटकी सङ्गे कखनो घरमे बाजबो करै छी, बौआ, की करै छी? खाना खा लेलहुँ? लेकिन बड़की सङ्गे नहि बाजै छलहुँ। से हमर सबके गलती यऽ जे हम नहि बाजलहुँ। लेकिन चाहै छी जे बच्चासभ जहन झिझिया डांसके लेल सोचलहुँ जे कराबऽके अछि, तऽ सोचलियै कि जे पहिले देखो, देखै लए पूरा यूट्यूब सब क्यों किया होइ छै ई सब। झिझिया अपना दिस दुर्गा पूजामे होइ छै, तऽ सीखो। तऽ ई बच्चा सब देखलकै, कनि इंटरेस्ट जागलै। दू तीन टा गाना देखलियै। एकटा सामा चकेबाके देखेलियनि, फेर झिझियाके देखेलियै, तऽ जट जटिनवला देखेलियै, लेकिन एकरा सबके झिझिया नीक लागलै। हम कहलियै कि जे अखन होली मिलनोमे ई सब बच्चा सब तैयारी करै छलै कि मैथिलीए गाना पर। हम कहलियै दू तीन टा पर करै लए। तऽ पहिले हम कहलियै हिन्दीमे करै लए, तऽ हमर छोटकी बेटी कहलकै, "नहीं, मैथिली में अच्छा लगा करने में उस बार भी, तऽ हम अभी मैथिलीमे ही हमलोग दू तीन ठो ट्राई करब।" कहलियै, "ठीक छै।" तऽ अखन करै छियै धीरे धीरे प्रैक्टिस आ चाहै छियै जे बच्चा सब बाजय मैथिलीमे आओर हमसब प्रयास कर तऽ कऽ अहाँ रहल सब जहन छियै। प्रयास शुरू केलियै तऽ धीरे धीरे की बड इम्प्रूवमेंट लागि रहल अइ आओर लागि रहल अइ कि बच्चा सब धीरे धीरे पिक कऽ रहल छै? हँ, कऽ रहल छी। समझै छै सभटा बात, कनि बाजयमे दिक्कत होइ छै। समय लगतै, लेकिन भऽ जेतै भऽ अहाँके लगैए? जेतै, हँ। कोनो अपन भाषामे जहन हम घरमे बाजबै मैथिली, तऽ बच्चा सब ठीक चूँकि करबे करतै। अखन जेना छोट छोट शब्द हमसब बजलियै या अखन, सोहारी, तीमन, फुलबाड़ी, तऽ ईसब सिखतै बच्चा सब। इएह छोट छोट वर्डसँ कनि आगू आओर सेंटेंस सिखतै, वर्ड्ससँ सेंटेंस सिखतै। तऽ चाहै छियै जे बच्चा सब बाजय आओर सीख लेतै। हमसब प्रयासमे छियै। बहुत सुन्दर।